कहलियौ की हाँ साला लॉकडाउन जब से लगलै ने हाँ तब से तऽ अपना सबके रोजी रोटी बंद भऽ गेलै हाँ की बुझली कह ना कहबी तब ना अच्छा तऽ आना ठहर रह हाँ घरमे खर्चा पानी लए कुछ पैसा नहि छै तोरा छौ हमरो नहि अछि तऽ सुन ने एकर तऽ किछु दिमाग लगेबै ने एगो बात बुझल छौ लॉकडाउन तऽ जे छै से छै नहि अपना सबके एगो पबनी नहि होइ छौ हाँ हाँ तऽ सुन ने तऽ अहू लए ने किछु चाही पैसा हेतै तबे ने किछु करबै गै सुन ने सुन ने आँय पबनी पाबनि जे कुछ भी रहै हाँ। ओ सब तऽ बस नहि छै लेकिन अपना सबके तऽ ई परम्परा छै ने जे सब दिनसँ तऽ अपना सबके लूटमार केलिए तऽ उएह ने हम कहि रहल छियौ जे ओकरो जोगाड़ नहि करबै तऽ ई चीज सोचबिही ने जे केना की करब नहि करब लूटैके देखै छी हम बाढ़ि लऽ कऽ एहि दुआरे तोहर तरह ठीक छौ देखी एगो तू अमीर बनल रहबी हम गरीबके भेषमे रहबै कोइ तोरे पर मरतौ कोइ हमरे रक्षा करतै की हाँ। बुझली यानी केनाहु के तऽ पब्लिक के चुतिया बनबैके छै तऽ आपसमे एते खड़ा रह बुझली साला जे गो गाड़ी वाला के देखै छियै ने तै गो डबल डबल छै सिंगल मिलबे नहि करै छै आ नहि पहिले एगो काम करिहे बुझली हाँ रोड पर ना तू सुतमे के हम हाँ सुति रहबो कैला ने सुति रहबो सुन न रोड पर सुति रहिती आ बप बप चिचियैती नहीं नहीं चिचियेबी कथी ले जखनी हम पड़ल रहबो गाड़ी वाला अयतो ना बुझली हमरा लग में हाँ तखनी जाकर तू जे कानर धली ठीक छै ठीक छै गे ये सन्नी हाँ अरे कालर तऽ धऽ लेबै बुझली तू कहैत जे एक्सीडेंट भऽ गेल छै बाबा खूब चिचियैती बुझली गाड़ी वाला पूरा बैठ के कोशिश करिते ने तकर बाद ने की कहै छै हम ओकरा कालर हाँ धऽ वो लेबै। ठीक रहतौ हाँ हाँ से कहू ने बुद्धिसँ काम लैके छै दिमागसँ काज लैके छै अच्छा अच्छा बुझलियै? हाँ, सही बात सही आ बात बढ़िआँसँ लूटैके छै से कहि देलियौ हन आन बेर छोड़ा छोड़ी कऽ तू भागऽ लगै छली से भागिए नहि डरसँ से कहि देलियौ हन नहीं भागबो बुझलियै लागै छै कोई आबि रहल छै रुक जो की भेलै एक्सीडेंट भऽ गेलै हन एक्सीडेंट भऽ गेलै चल केन उठा दियौ ने बौआ एक्सीडेंट भऽ गेलै तऽ डॉक्टर तऽ लऽ चलियौ बाप रे बाप मामा दुआरे तखन तऽ जाम उठल छी केहन उठेला तऽ डॉक्टर जाही के कथी करे लगलियै हाँ छोड़ ना जाही कोन नाटक भऽ गेलै हम ठीके कहलियै हाँ? छोड़ ना मोबाइल निकाल मोबाइल मोबाइल निकाल ई कोन आदत भऽ गेलै मोबाइल निकाल छी माने एकरा एक्सीडेंट नहि भेलै नाटक अहाँ सब करै छलियै देखते ना छो ओते सुन अगर ज्यादा जुबान लड़ाबी ना तो अभी छुरी निकाल के मारो पेट में चाप मार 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 मोबाइल निकाल ना गाना निकाल गाना निकाल ले छुरी निकाल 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 सब पकड़ ले रख दे सब चीज टेंशन कर लेना सामने चेक कर ई कोन आदत अहाँ सबके भऽ गेल चेक कर ये ओइ जल्दी में देखी न ओइ जल्दी में जल्दी से पकड़ तू पकड़ भैया हाथ में रुक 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 जल्दी जल्दी रख जल्दी जल्दी भिखारी कहीं के जल्दी रख ना मोटरसाइकिल पर आ देखी तू सब ठीक काम नहीं कर रहल छी जे कहि देलहुँ पुलिस के कहि देबो खबर कर देबो पुलिस के दुनू के पकड़ा देबो तू सब धंधा करै छी की अब देख चाले ज्यादा बोलेगा तू रे अब ये टपका दूंगी यहाँ पे भोसड़ी को मोबाइल पकड़ के उठा दे रे चल रे आता है लड़की छोड़ ले लड़की छोड़ने का तू आता है तू हम हम लड़की छेड़ लियन बेटी तो लड़की नहीं छोड़ा तू एक तो रुकेली हन ऊपर से भलाई के जमाने नहीं कर मार के पकड़ के मार अबे सुन ना हम आदमी के पुलिस देखै के धमकी दे रहा है आदमी के देखै छी तू देख भाग ना यहाँ से भाग ना तू धमकी देगा रे धमकी देगा हमको ना निकालूंगा अभी ये हाँ साला टपका देंगे कभी भी अगर तू किसी को बताया ना तो समझ लो तुमको खैरियत नहीं समझ गए चल रे भाई बाप रे बाप रे बाबू हाँ मैं गई मैं गई बाप रे मैं गई बाप रे बाप रे मैं गई बाप रे हमरा छोड़ दिया हमरा जाय दिया मोबाइल हमर लऽ लेली ने पाइ लऽ लेली अब हमरा छोड़ दिया जाय दिया बताबो करबी नहीं बतेबे गाड़ी के चाबी हमरा दऽ दिया दिअ, हमरा जाय दिअ। अगर बता दली केकरो तू जगर उ छौरी बिल्ली लुटाले बनल छै, समझ ले जिंदा न छोड़बा अगला दिन से, समझ गेली? चाबी हमरा दऽ दिअ ने गाड़ी। ठीक छै, साइकिल चाबी दे। कोन फेरा में फंस गेली? ले चाबी ले, जो निकल बे। अबे साले, समझ में नहीं आ रहा, निकल। किसी को अगर बताया ना तो समझ ले तू साले टपका डालूंगी। मजा आ गया। देख लेलिए अहाँ सब, आइ काल्हि में भलाई के जमाने नहीं है। अगर कहीं भी रास्ता पेरा में जाइ छी, सफर कऽ रहल छी, तऽ कोइ अगर रोकत, इशारा देत, तऽ नहि रुकब। नहि तऽ देखियौ, जेना हमर हाल भेलै तेनाहिते अहाँ सबके हाल भऽ जायत। मोबाइलो छीन लेलक आ पाइयो छीन लेलक। तऽ मुश्किल से बुझियौ मोटरसाइकिल दऽ देलक ते, नहि तऽ तेहन इशारा हरामजादी छलै जे चकुओ भोंकि देत, मारि देत। ताहि दुआरे अहाँ सब कहीं भी जायब तऽ सावधान रहब आ सतर्क रहब। बेस साला, मजा आ गया। सनिचरी। अच्छा। आब बतो, बुझली ना, तोरा कहै छलियो ना। देख दिमाग देख, लगा। निकल निकल, क्या वो पूंजी यार हाथ लगले। ज्यादा हम लेबो से कहि देलियो हम, बुझली? अच्छा। हाया देखी, मोबाइल फाइट लेलहुँ, चलबै चाबी। बेर में हाँ। तऽ चाबी तऽ हम हिस्सा लेबर में ज्यादा तू। के तऽ सामान लऽ कऽ भागलियो ने हम से। तोरा पहिले कह पास ने तऽ। सुन ना, तोरा पास बड़का मोबाइल छौ, ठीक छै? बड़का मोबाइल हमरा लग नहीं है, बात मान। तऽ ले, तू मोबाइल लऽ ले, हम पैसा लऽ लै छी। ठीक छै। साला। बड़ कम तऽ 5,000 के मोबाइल होतै। सुन ना, आइ काल्हि के भिखारी के जेब में पैसो नहीं रहे छै। ठीके साला कहै छी। चलतो मोटरसाइकिल से आ जेकरा पर चोट करै छै ने जे कुछ हेतै एकरा पास। हाँ। साला निकले छै कंगाल जे। अच्छा, कोई बात नहीं, 2 दिन के खर्चा निकलि गेलै अपना एकदम सबके। से। सुन ना, एखन 2 दिन के खर्चा निकललै हन, फेर देखबै एहिसँ बड़का चल ना। पार्टी भेटतै। चल ना। और अपना फँसतै। सबके तऽ कामे इएह छै फँसबै के, मुर्गी फँसतै। चल, देखै छियै चल। दोसर।